टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। हमरा सब आजुक दिन एजेकेल के पोथी के 22 अध्याय सँ लऽ कऽ 24 अध्याय के अध्ययन करब। एहि तीनों अध्याय में हमरा लोकनि देखैत छी जे अंतिम न्याय के आखिरी प्रभाग थिक। दोसर शब्द में एना बाजि सकलहुँ हेँ कि हमरा सब अंतिम न्याय के आखिरी प्रभाग में आबि गेल छी। तकर अध्ययन हमरा लोकनि अखन कऽ रहल छी जे यहूदा के और इसराइलो के ऊपर होबयवला न्याय छल। अध्याय 20 सँ लऽ कऽ अध्याय 24 धरि ओ अपन बातक एहिठाम बाजने रहथि जे आरम्भ में हमरा लोकनि एहि बातक देख चुकल छी। ओ अपन भविष्यवाणीक पहिल जत्थाक दऽ रहल छथि। ध्यान दियौक, ओ अपन भविष्यवाणीक पहिल जत्थाक लगमे दऽ रहल छथि। ओ सब ई बुझैत छलाह जे यरूशलेमके मंदिरक परमेश्वर कहियो नष्ट नहि करताह, किएक तऽ सकीना ग्लोरी और परमेश्वरक इजोत एखनो पवित्र मंदिर सँ बहरा कऽ बाहर नहि गेल अछि, दोसर शब्द में परायल नहि अछि। परमेश्वर कहियो मंदिरक नष्ट करबाक आज्ञा राजा नबूकदनेस्सर के नहि देताह, अर्थात एहि बातक अधिकार हुनका नहि देथिन। एहि तरहक हुनका सभक मानसिकता रहनि। मुदा ओ सब ई नहि जानैत रहथि जे परमेश्वर न्यायी छथि, ओ न्याय तऽ अवश्य करताह, एहिमे संदेह नहि अछि। अध्याय एहि बातक कहैत अछि कि परमेश्वर कहियो अपन वाचा सँ नहि बदलताह। जहन ओ कहलनि कि हम न्याय करब यरूशलेम के, तऽ निश्चय बुझि लिअ कि ओ यरूशलेमक न्याय निश्चित आवश्यक करताह। आर यहोवाक ई वचन हमरा लगमे पहुँचल, हे मनुखक संतान, की अहाँ एहि हत्यारा नगरीक न्याय नहि करब? की अहाँ ओकर न्याय नहि करब? हुनका अहाँ हुनक समस्त घिनौना काजक बता दियौक। एजेकेलक पोथी 22 अध्याय के 1 पद आ 2 पद एहि बातक कहैत अछि। सोनित के नगरी अर्थात सोनित नगरी, ई यरूशलेमक एजेकेलक काल में बाजल गेल अछि। एसाया एहि बातक बाजैत छथि अपन पोथी अर्थात एसायाक पोथी 1 अध्याय के 21 पद में। ई विश्वासी के नगरी किएक तऽ अपन बातक ओ बतौने रहथि जे ई घटना होबयवला छलैक। ओ अपन कथाक कहैत छथि जे ओ एहि विधाक किएक बाजने रहथि। लूका रचित सुसमाचार 13 अध्याय के 34 पद में एहि बातक सेहो बाजल गेल अछि। हे यरूशलेम, हे यरूशलेम, अहाँ तऽ खूनी छी। आ ई बात हमरा लोकनि रोमी राजाक कालमे भेलैक से हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ। अर्थात यरूशलेमक जे बात ओ बतौने रहथि कि हम अहाँक न्याय करब, से न्याय भेलैक। हमरा लोकनि एहि बातक अखन अर्थात वर्तमानक इतिहासमे सेहो जानैत छी कि एहि नगरीक अर्थात यरूशलेम नगरीक ए डी 70 मे ओहि कालमे जाहि कालमे यहूदी राजा छलाह नष्ट कऽ देने रहथि, जे बड नीक रीतिसँ बड जतनसँ ओतऽ स्थापित कयल गेल रहैक। प्रेरितक काज तकर 7 अध्याय तकर 52 पदमे एहि बातक सेहो कहल गेल अछि। भीड़ यीशुक मृत्युक विषयमे बाजैत अछि, ओ पिलातुसक अपन बातक बता रहल अछि। मत्ती रचित सुसमाचार 27 अध्याय के 25 पद एहि तरह से कहैत अछि, हम सब लोक सब उत्तर देलाह जे एहि बातक लोहू हमरा ऊपर और हमर संतानक ऊपर होइक। मत्ती रचित सुसमाचार 27 अध्याय के 25 पद एहि बातक कहैत अछि। इसराइलक अगुआ सब अपन पाप में लिप्त भेल छलाह। अहाँक भविष्यवक्ता सब अहाँ में राजद्रोहक गोष्ठी कयलहुँ हेँ। ओ गरजऽवला सिंहक जकाँ शिकार पकड़लाह और प्राणी सभक खा गेलाह। ओ राखल गेल अनमोल धनक छीन लेलथि और अहाँ में बहुत स्त्री सभक विधवा कऽ देलथि। एहि बातक हमरा लोकनि एजेकेलक पोथी 22 अध्याय के पद 25 में देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ प्रमाण कऽ सकलहुँ हेँ, सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। हुनक मिथ्यावादी भविष्यवक्ता सब बाजि रहल छलाह, सब किछु नीक भऽ जेतैक, सबटा बात ठीक ठाक भऽ जेतैक। हुनक पुरोहित सब हमर व्यवस्थाक अर्थ खींचऽ खींचऽ लागने रहथि और हमर पवित्र वस्तुक अपवित्र कयने रहथि। ओ सब पवित्र अपवित्र क किछु भेद नहि मानलखिन और नहि और ओ शुद्ध आ अशुद्धक भेदक सेहो सिखौलथि और ओ हमर विश्राम दिनक विषयमे निश्चित रहथि, जाहिसँ हम हुनका बीचमे अपवित्र ठहरतिक। एजेकेलक पोथी तकर 22 अध्याय के 26 पद एहि बातक कहैत अछि। जँ पवित्र पोथी अहाँक लगमे अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। दोसर, हुनक राज्य सभक पुरोहित सब प्रभुक आज्ञाक उल्लंघन कयलथि। दोसर गपमे हुनक याचक सब पुरोहित सब प्रभुक आज्ञा के उल्लंघन कयलथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। एहिठाम प्रभु कारण बता रहल छथि कि हम किएक यरूशलेम नगरीके नष्ट कऽ देबैक। हमरा सब अखन देखलहुँ दूटा कारणके, अब हमरा सब तेसर कारणक देखबैक। एजेकेलक पोथी तकर 22 अध्याय आ तकर 27 पद एहि बातक कहैत अछि, आर हुनक प्रधान सब हुनराक जकाँ आहेर पकड़ैत और अन्यायसँ लाभ उठौनाइ आ हत्या करैत छथि और प्राणघात करबाक लेल तत्पर रहैत छथि। एजेकेलक पोथी 22 अध्याय के 27 पद एहि बातक कहैत अछि, हुनक पुरोहित सब हुड़ारक जकाँ अपन शिकार करैत छथि आ शिकारक खोजैत छथि। संत पौलुस एहि बातक अपन कथामे बाजि रहल छथिन, अपन विधामे बाजि रहल छथिन। प्रेरितक काज तकर 20 अध्याय तकर 29 पदमे अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। और ओ अपन कथाक बाजि रहल छथि, यरूशलेम नगरीके किएक ने खूनी नगरी कहल जाइक? किएक तऽ ओ सब भविष्यवक्ताके बेइज्जत केलथि, हुनका मारि देलनि, तैँ हुनका खूनी नगरीके संज्ञा भेटलनि, अर्थात हुनका खूनी नगरी कहल गेलनि। पुरोहित आ राजकुमार सब एहि बातक बाजने रहथि, किएक तऽ हमरा लोकनि देखैत छी कि जे सत्यापित भाव ओतऽ छल, ओ सत्यापित भाव इएह छल कि हुनका सभक हृदयमे परमेश्वरक प्रेम कम गेल रहनि, हुनका सभक हृदयमे परमेश्वरक प्रेम हटि गेल रहनि। आओर हम हुनकामे एहन मनुखक खोजनाइ जे बाड़ाके सुधारैक आओर देशक निमित्त नाकामे हमरा सन्मुख एहन ठाढ़ भऽ जाइक जे हमरा हुनका नाश नहि करऽ पड़ैक, मुदा एहन केओ नहि भेटल। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर सोचलखिन कि हुनका सभक हृदयमे, हुनका सभक मोनमे, हुनका सभक हृदयमे सुधार भऽ जाइक, मुदा जहन ओ नहि देखलथि कि हिनका सभक हृदयमे, हिनका सभक मोनमे, हिनका सभक गाममे, हिनका सभक देशमे कोनो तरहक सुधार भऽ रहल छनि, तैँ पिता परमेश्वर हुनका सभक नाश करबाक विषयमे सोचनाइ आरम्भ कऽ देलथि। एहि दुआरे हम हुनका ऊपर अपन एहि बातक भड़कैलहुँ हेँ और अपन जलजलाहटक आगिसँ हुनका भस्म कऽ देलनि, अर्थात भस्म कऽ देने छथि। हम हुनका चाल हुनके माथा पर घुरा देने छियनि। परमेश्वर यहोवाक ई वाणी अछि। हमरा सब एहि बातक एहिठाम एजेकेलक पोथी 22 अध्यायके 30 पद आ 31 पदमे देख सकै छी। हमरा संगे कने अहूँ देखियौ पद 31 के। जँ पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ खोलि लिअ, आ जँ नहि तऽ कोनो बात नहि, अहाँ ध्यान दऽ कऽ सुनियौक। एहि दुआरे हम हुनका ऊपर अपन तामसके भड़केलहुँ हेँ आओर अपन जलजलाहटक आगिसँ हुनका भस्म कऽ देलियनि। हम हुनका चाल हुनके माथा पर घुरा देने छियनि। परमेश्वर यहोवाक यैह वाणी अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखलहुँ एजेकेलक पोथी 22 अध्यायके 31 पदमे। अब देशमे केओ नहि छलाह जे खाहीमे ठाढ़ भए के, अर्थात खाहीमे ठाढ़ भऽ कऽ प्रभुक लेल किछु कहैक, प्रभुक लेल किछु बाजैक, प्रभुक स्तुति करैक। एहन खाहीमे ठाढ़ भऽ कऽ प्रार्थना करऽवला लोकक आवश्यकता आजुओक युगमे अछि। पापी मनुखक बीचमे मध्यस्थता करऽवला अब के छथि? बिचमानी करऽवला अब के छथि? हमरा लोकनि देखने छी कि पिताक बीचमे आओर मनुखक बीचमे सबसँ पैघ बिचमान बनल छथि हमर प्रभु यीशु मसीह। ओ बिचमानी कऽ रहल छथिन। एहिठाम मनुख प्रभु यीशु मसीह थिकाह आ परमेश्वर हुनका सभक देख रहल छथि जे प्रभु यीशु मसीहक संगे छथि, आ ओ ओहि मनुखक लेल हमर प्रभु, हमर प्रभु धन्य छथि बाजि रहल छथिन। ओ थिकाह स्पष्ट रूपे प्रभु यीशु मसीह। दूटा बहिनीक दृष्टान्तके हमरा लोकनि सेहो एहि पोथीमे देखैत छी। एहिठाम पुनः एजेकियल 23 अध्यायके विधामे बाजि रहल छथि। आरो एकटा बड विचित्र दृष्टान्तक लऽ कऽ आबैत छथि। दूटा बहिनक उदाहरण अछि जे दुनू बहिन छली अहलोह आओर अहोलियाब, आ ओ अपन बातक कहैत छथि। ओ एहि दृष्टान्तक दऽ रहल छथि, एहि रीति पर बाजि रहल छथि। ई उदाहरण लऽ कऽ, दृष्टान्तक लऽ कऽ लोक देखताह कि आजुक युगमे की भऽ रहल अछि। हमरो सब एहि बातक देख सकैत छी, एहि बातक बुझि सकैत छी। प्रभुक ई वचन पुनः हमरा लगमे पहुँचल, इएह कहैत एजेकियलक पोथी 23 अध्यायके 1 पद एहि तरहसँ आरम्भ होइत अछि। एजेकियल एहि कहानीके नहि उठेने छथि, परमेश्वर हुनका ई समाद देने रहथि। हे मनुखक संतान, दूटा स्त्री छलीह जे एक्के मेक बेटी छली। ओ मिस्रमे देहीक धन्धा करैत छली। ओ सब जवानीमे देहीक धन्धा कैली। ओतऽ हुनक छातीके दबावल गेलनि, हुनक कुकर्म छातीके मसलल गेलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि दूटा बहिनीके एहन दृष्टान्त पवित्र पोथी बाइबिलमे देवल गेल अछि जे आजुक युगमे प्रमाणित अछि कि लोग प्रभुसँ कम आ दुनियासँ बेसी प्रेम करनाइ आरम्भ कऽ दैत अछि, तहन पापके अथाह सागरमे घुसि कऽ लोक प्रभुके अनेरे बिसरा दैत अछि। एजेकेलक पोथी 23 अध्याय के 2 पद आ 3 पद के हम तो कहब अहाँके जँ पवित्र पोथी अहाँके लगमे अछि तऽ 3 बेर 4 बेर पढ़बैक, तहन अहाँ बुझबै कि परमेश्वर किएक अतेक गंभीर बातक बड स्पष्टताके साथ एजेकेल सँ गप कऽ रहल छथि। ई दुनू बहिन बेसी काल धरि अपन कुमारीपनक अवस्थामे नहि ठहरली। एहिठाम प्रभुक वचन कहैत अछि कि जँ अहाँ पवित्र नहि रहब, कुमारीपन पवित्रताक दिस बताबैत अछि, आ जहन अहाँ अपन कुमारीपनके अनेरे खराब कऽ दैत छी तऽ ओ पापके अवस्थाके बताबैत अछि। एजेकेलक पोथी 23 अध्याय के 4 पद, जेठकीके नाम ओहोला और हुनक बहिनीक नाम अहोलिबा ओहोलिबा छलनि। ओ हमर भऽ गेली, ओ तऽ बेटा बेटीके जन्म देली। हुनक नामक अनुसार ओहोला तऽ सामरिया वा ओहोलिबा यरूशलेममे अछि। एजेकेलक पोथी 23 अध्याय के 4 पद एहि बातक कहैत अछि। सामरिया ओहोला अछि आ ओ उत्तरी गणराज्य अछि। इसराइलीके और यहोलावक यरूशलेम, यरूशलेम और यहूदा अछि दक्षिणी गणराज्यमे। एहि बातक हमरा लोकनि ऐतिहासिक पृष्ठभूमिके देखैत छी आ जानैत छी। हमरा सभक एहि बातक जाननाइ सेहो जरूरी अछि। ओहोलावक अर्थ होइत अछि यरूशलेम और यहूदा ओ अछि आंतरिक तंबू। प्रभु बाजि रहल छथि दोसर शब्दमे कि दक्षिणी राज्यमे यरूशलेम मे सुलेमानक मंदिर अर्थात सुलेमानक बनावल गेल अद्भुत मंदिर छल। प्रभु परमेश्वरक शक्तिक अनुसार, हुनक इच्छाक अनुसार, हुनक सामर्थ्यक अनुसार सुलेमान ओहि मंदिरके बनाबऽमे सफल भेल रहथि आ एहि बातक नेब उजाड़िस्तानक बाटेमे भऽ गेल छल। जहन ई बात मिलापवला तम्बूमे होइत रहैक आ मिलापवला तम्बूमे ओ स्थान रहैक जतऽ लोक जाकऽ परमेश्वरसँ भेँट करैत छलाह आ ओ बड़ अद्भुत बात छल, जेनाकि हमरा लोकनि एहि बातक व्यवस्था विवरणक पोथीमे अध्ययन कयने छलहुँ हेँ। ओहोलाक अर्थ होइत अछि हुनक अपन तम्बू। कालान्तरमे उत्तरी गणराज्य दक्षिणी गणराज्यसँ अलग भऽ गेल छल। हमरा लोकनि जानै छी कि देशक बँटवारा भऽ गेल रहैक उत्तरी आओर दक्षिणीमे। पुराना राजा जरोबाम 2टा सोनाक गुफा बैसा देने रहथि, एकटा बेथेलमे आओर एकटा सामरियामे, आ ओ दक्षिणी गणराज्य यरूशलेम छल। अब तऽ स्पष्ट भऽ गेल होयत कि किएक पिता परमेश्वर यरूशलेमक नष्ट करऽ जा रहल छथि, विनष्ट करऽ जा रहल छथि। कारण छल हुनका द्वारा कयल गेल पाप। प्रभु पापक संगे कहियो समझौता नहि करतथि, किएक ने ओ पाप हुनक अपने लोक करथि। प्रभु कोनो परिस्थितिमे पापक संगे समझौता नहि कऽ सकैत छथि। अहाँ वा हम आब एहि बातक स्पष्ट रूपमे बाजि सकैत छी जे ओ अपन विधाक बड़ नीक विधा छल। अर्थात परमेश्वर अपन नीक विधामे सैद घड़ी रहैत छथि। हुनक नीक विधाके केओ परिवर्तित नहि कऽ सकैत छथिन। परमेश्वर दक्षिणी और उत्तरी दुनू गणराज्यक न्याय करऽ जा रहल छथि, किएक तऽ ओतक निवासी मुअल धार्मिकताक संगे जीवाके प्रयास कऽ रहल छलाह। किएक तऽ ओ सब पापमे जीवित छलाह, तेँ परमेश्वर हुनका संगे न्याय करऽ जा रहल छथि। दोसर गपमे एहि दुनू गणराज्यके प्रतिपक्षमे परमेश्वर अपन न्याय देबऽ जा रहल छथि। एजेकियल एहि बातक एहि किस्साक द्वारा अपन ओहि बातक सिद्ध कऽ देलाह कि किएक यहोवा परमेश्वर एहि नगरीके जे पवित्र कहाबैत अछि, जे अतेक चमकौआ नगर अछि, जे अतेक प्रसिद्ध नगर अछि, जे अतेक समृद्ध नगर अछि, किएक नाश करऽ जा रहल छथिन। एहि तरह हमरा सब देखैत छी कि पिता परमेश्वरक ई बात हुनका सभक हृदयमे आबैत छनि। ओ अपन बातक बड स्पष्ट कऽ रहल छलाह जे प्रभुक वाणीके विचारात्मक तथ्य की अछि। ओ अपन असुरी पहाड़ी पर कामातुर छली आ जे अधिकारी राजपाल और जे भव्य वस्त्र धारण कयने घोड़ा पर सवार छलाह ओ सभक सब सुन्दर युवक छलाह। एजेकेलक पोथी 23 अध्याय के 12 पद एहि बातक स्पष्ट कऽ दैत अछि। ई पद एकटा ऐतिहासिक घटनाक्रमक दिस इशारा सेहो करैत अछि आ ई घटनाक्रम ओहि कालमे घटलैक जाहि कालमे राजा आहाज राजगद्दी पर छलाह। ओ उत्तरी गणराज्यक राजा रहथि। ओ असरिया गेल रहथि। दशमिकक दऽ कऽ ओ छलाह, अर्थात ओ राजमे ओतऽ गेल रहथि। ओ ओतय तिगलाह आ पिलस्सारसँ आओर ओ उजियाहक याचकक लगमे सेहो गेल छलाह, किएक तऽ ओहि कालमे याचक उजिया रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हुनकासँ सेहो पाप भेलनि आओर ओहो परमेश्वरक महिमासँ रहित भऽ गेल रहथि। ओ एहि बातक लऽ कऽ उत्तरी गणराज्यक न्याय करताह। आब तऽ स्पष्ट भऽ गेल हैत कि पिता परमेश्वर किएक दुनू गणराज्यक न्याय करऽ जा रहल छथि। आब दक्षिणी राज्यमे बेबीलोनक घुसपैठ वा आक्रमण हुअवला छलैक। दोसर गपमे आब दक्षिणी गणराज्यमे बेबीलोनक राजा घुसपैठ करबाक तैयारी कऽ चुकने रहथि। प्रभुक लोकक पौलुसक चेतौनी सेहो इएह अछि। अर्थात संत पौलुस प्रभुक लोकक चेतौनी दऽ रहल छथि कि अहाँ स्मरण राखब, अहाँ कहियो अपन प्रभुसँ अलग नहि होयब। एहि बातक हमरा लोकनि देख सकैत छी दोसर कुरंतियों पोथी 13 अध्याय के 5 पद में, अपना आपके परख कऽ देखियौक जे अहाँ विश्वासमे छी कि नहि। अपना आपके जाँचियौक कि अहाँ अपन आपके जानै छी जे मसीह अहाँमे छथि कि नहि, अन्यथा अहाँ जाँचमे अहाँ खोटा सिक्का निकलब। एहि बातक हमरा लोकनि दोसर कुरिन्थियों पोथी 13 अध्याय के 5 पद में देख सकैत छी। हम अहाँके लेल एहि पदक पढ़ऽ चाहैत छी, हमरा संगे एक बेर पढ़ियौक। एहिठाम संत पौलुस एहि तरह बाजि रहल छथि कि अपना आपके परख कऽ देखियौक जे अहाँ विश्वासमे छी कि नहि। अपना आपके जाँचियौक कि अहाँ अपना आपके जानैत छी कि नहि, मसीह अहाँमे छथि कि नहि, अन्यथा अहाँ जाँचमे खोटा सिक्का निकलब। एहि तरह हमरा लोकनि प्रभुक ओहि वचनक देखैत छी जाहि वचनक द्वारा पिता परमेश्वर मनुख जातिके जागृत रहबाक लेल, जीवित रहबाक लेल आश्वासन दऽ रहल छथि। किएक तऽ प्रभु के जीवित वचन अछि और एहि वचनक द्वारा मनुख एहि संसार में जीवित रहता। दोसर कुरिन्थियों पोथी 13 अध्याय के पद 5 एहि बातक अभिव्यक्तिकरण कऽ रहल अछि। ओ अपन बातक मानैत छथि, ओ अपना आपके यह बात कहैत अछि। खौलैत हण्डाक दृष्टान्त तकरा बाद हमरा लोकनि अध्याय 24 में देखैत छी। एहिठाम अध्याय 24 में खौलैत हड़ियाक सिद्धांत अछि और एजेकियल एहि बातक बता रहल छथि कि मनुख किएक एहि तरहक चंगुल में फंसैत अछि, कारण अछि हुनक पाप। मृत्युक विषय में सेहो बतावल गेल ई दृष्टांत अछि। परमेश्वर एहि दुनू बातक लऽ कऽ लोक सबसँ कथा करताह, लोक सबसँ कथा करऽ जा रहल छथि। नौमा बरख के दसम महीना के दसम रोज के यहोवा के ई वचन हमरा लग में पहुँचल। ध्यान दियौ, नौमा बरख के दसम महीना के दसम रोजक दिन यहोवा के ई वचन हमरा लग में पहुँचल। हे मनुखक संतान, आजुक दिन लिख कऽ राखि लिअ, किएक तऽ आजुक दिन बाबुलक राजा आबि कऽ यरूशलेमक घेर नेने छथि। एजेकियलक पोथी 24 अध्याय 1 पद आ 2 पद। एहिठाम स्पष्ट भऽ जाइत अछि कि यरूशलेम अब पूर्ण रीतिसँ विनष्ट भऽ जेतैक, नष्ट भऽ जेतैक। अर्थात राजा नबूकदनेस्सर आबि कऽ समस्त यरूशलेमके तितर बितर कऽ देतैक, एम्हर ओम्हर कऽ देतैक, अर्थात एकदम उजाड़ कऽ देतैक। किएक तऽ ओ बड्ड पाप कयने छलाह, तैँ ई बात हुनका संगे होबऽ जा रहल छनि। ई पहिल बेर छल जहन एजेकियल अपन समादक लिखित कऽ रहल छथि। आ एहि कालमे नबूकदनेस्सर यरूशलेमक देवारके तोड़ि रहल छलाह। किएक तऽ एजेकियलक युगमे तऽ दूरदर्शन तऽ नहि छलैक जे ओ हुनक देवारक लऽ कऽ लोकक रिकॉर्ड देखातियै कि देखियौ कोना कऽ ई टूटि रहल अछि। मुदा एजेकियल एहि बातक जरूर प्रयास केने छथि कि लोक एहि बातक रिकॉर्ड देखा दियैक कि कोना कऽ यरूशलेमक नष्ट राजा नबूकदनेस्सर अपन सेना सहित केने रहथि। आ ने ओहि कालमे दूर संचारक माध्यम सेहो छलैक जे ओ एहि समादके यरूशलेमसँ बेबीलोन पहुँचा देतिक। एकमात्र उपाय छल जे एहि बातक ज्ञान परमेश्वर हुनका हृदयमे समाहित कऽ देने रहथि। आ एहि पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी, जहन विद्वान सब एहि पदक देखैत छियै तऽ ओ कहैत छथिन कि कोना के पिता परमेश्वर यरूशलेमक ऊपर अपन न्यायके देखौलथि, अपन न्यायके कयलथि। विद्वानक मतमे मतैक्यता एहि ऊपर नहि छनि, भऽ सकैछ कि नहि होइक। सब तरहक विद्वानके अपन अपन मत छनि, लेकिन सब विद्वान एहि बातक मानैत छथि कि यरूशलेम हुनके कालमे नष्ट कयल गेलनि। मुदा एजेकियल अपन प्रभुक संगे बड स्पष्ट छथि। हुनका मोनमे कोनो तरहक भेद नहि छनि, कोनो तरहक विभेद नहि छनि, ओ प्रभुक संगे बड स्पष्ट छथि। तैँ प्रभु यहोवा एना कहैत छथि, हाय ओहि हत्यारी नगरी पर, हाय ओहि हण्डा पर जकर मूर्छा ओहिमे बनल अछि, आर घुटलैक नहि, ओहिमे सँ एक टुकड़ाके निकालि लिअ, ओहि पर चिट्ठी नहि डालल जाइक। एहि बातक हमरा लोकनि एजेकियलक पोथी 24 अध्याय के पद 6 मे देखैत छी, जे बड स्पष्टता के साथ एहिठाम बताओल गेल अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ एहि बातक पढ़ि कऽ प्रमाणित कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम पुनः यरूशलेमक खूनी नगरी कहल गेल अछि। एहिठाम ओहि हड़ियाके विषयमे बताओल गेल अछि और ओहि हण्डीमे जे किछु राखल अछि जे पापक द्योतक अछि, बासन अर्थात हण्डी। यरूशलेम नगर अछि आ नगरी सब हाड़ीमे छथि आ हुनका सभक पाप ओहि हाड़ीमे बन्द छनि, अर्थात ओहि हण्डीमे पाप भरल अछि। जाहि हाड़ियामे ओ राखि कऽ एहि तरहक पाप कयने छलाह, अर्थात हाड़िया एहिठाम यरूशलेम नगरीक द्योतक अछि आ ओहिमे रहऽवला ओहिमे वस्तु जे अछि ओहिमे रहऽवला लोकक द्योतक अछि। तहना बाजि सकलहुँ हेँ कि पापके नगरी यरूशलेम, अर्थात एहि तरहक लोक एहि धरती परहक लोकक लेल सेहो बताओल गेल अछि। धरती तऽ परमेश्वर बनौने छथि, धरती पर रहबाक अधिकार मनुखके परमेश्वर देने छथि, मुदा एहि धरतीके मनुख गन्दा कऽ दैत अछि अपन पापसँ। हमरा सबके अपन पापसँ अपन जिंदगीके नष्ट करबाक नहि अछि। प्रभुके इच्छा अछि हुनका संगे रही। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमरा सभक काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँके जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।